कि जे हरे किशोरी मोरी तेहने किशोर हे विधि ना लगावल जोरी विधि ना लगावल जोरी। मम्मी के रिएक्शन हेतै, गै छौड़ी गै, तू कतऽ छें गै? देखी तऽ सभक बेटी घर आयल आ ई देखू तऽ गै माय, गै माय, नाक कान कटा कऽ धऽ देलक। गै माय, देखियौ सभक बाल बच्चा पढ़ै छै लिखै छै, एकरा बौआए से फुर्सत नहि छै। लोको कहूँ एहन भेलै? इएह लए हम तोरा पढ़ेलियौ लिखेलियौ, नाक कटा कऽ धऽ देलक छौड़ी। हम एना किछु सोचलियै नहि कखनो, हम मतलब बिल्कुल नहि सोचने रहियै। हम पढ़ऽ लिखऽ वाला बच्चा छलियै, कनि पढ़ाइ लिखाइमे ज्यादा ध्यान छलै आओर कनिक मनिक म्यूजिकमे ध्यान छलै। फेर अचानक एनाही इंस्टाग्राम पर एकटा वीडियो बनेलियै, मतलब एनाही, मतलब फन फनमे बना देलियै कि एनाही किछु बना देलियै मैथिलीमे आओर लोकके ओ पसन्द एलै। आ पसन्द एलै तऽ back to back, back to back एनाही हम मतलब परोसनाइ चालू कऽ देलियै सबके मैथिली वीडियो सब। अचानक एना भेलै कि श्यामा मंदिर गेलियै दरभंगामे आओर ओतऽ एकटा वीडियो बनेलियै कि हे श्यामा मैया बियाह करा दिअ, आओर ओ बियाह वाला वीडियो एतेक वायरल भऽ गेलै, एतेक वायरल भऽ गेलै कि हम कतहु जाइ छी तऽ श्यामा मंदिर वाली लड़की कहि कऽ मतलब मैक्सिमम लोक हमरा जानै छथिन ओना। अच्छा, एहि जखन जे लोकसभ अहाँके चिन्हऽ लागल तऽ ओहिके बाद लाइफमे केहन परिवर्तन एलैए? परिवर्तन काफी किछु एलैए, पॉजिटिव भी छै, निगेटिव भी छै। जेनाकि अहाँके लोक अखन खास कऽ कऽ मतलब अगर अहाँ वीडियो बना रहल छियै तऽ अहाँके अगर पॉजिटिव ओतबे इंसान देखता जिनकर दिमागमे पॉजिटिव थॉट छै। मैथिली पब्लिक बहुत ज्यादा मतलब ओहन ओहन वर्ड सबके एकदम गिनल चुनल बिछल बिछल जे मैथिली वर्ड सब होइ छै ने, से सब याद कऽ कऽ राखै छै कि ई वर्ड सब वीडियो जे बनेबै तहन डालबै। गोर लगै छी, हम शिवानी मिश्र, अपने देख रहल छी मॉडल खबर। दर्शक बिन, आइ हमरा सबके संगमे एकटा एहन व्यक्ति जुड़ल छथिन जिनका हमरा लगैए भारते नहि नेपालमे बहुतो आदमी सब चिन्हैत हथिन। खास कऽ कऽ मिथिलाञ्चलके बात करी, अपन मिथिलाञ्चलके एकटा एहन बेटी बहिन छथिन जे अपन मिथिलामे होबयवला हरेक परम्परा आ खास कऽ कऽ मम्मीके रोल केना निभायल जाइ छै, मम्मी अपन सबके मिथिलाञ्चलके मम्मी केहन छथिन ओ ज्यादा देखबै छथिन। आ हुनका अबेर भऽ रहल छै जाइके तऽ बेसी भूमिका नहि मानब हम। ओ छथिन प्रियांशा झा, जे एखन देख रहल छियै आयल छथिन जनकपुरमे, ओ घुमय आयल छथिन, ताहि दुआरे हमसब पकड़लहुँ हुनका। कते खोजलियै तऽ हमरा भेटलखिन हँ, तब किछु बात करब हुनकासँ। हुनकर जे सफर छलैए, एते वायरल भेल छथिन, ओहिके बाद रील्स सब बना रहल छथिन, कोना हिनकर दिमागमे कंटेंट सब एलै। सबसँ पहिने अपनेके तऽ बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद। आओर जते गोटा ई वीडियो देख रहल छथि सब गोटाके हम धन्यवाद ज्ञापन करऽ चाहबनि जे एतेक प्रेम दुलार देलखिन, जे सब गोटा हमरा चिन्ह रहल छथिन, एतेक प्रेम दऽ रहल छथिन, जाहिके बदौलत हम कहाँसँ कहाँ एलहुँ हेँ। तऽ जेना अहाँ कहलियै हमर सफरके बारेमे तऽ काफी किछु छलै। एहिमे सबसँ बड़का रोल जे छै से पब्लिकेके छै, तऽ सबसँ बड़का हमर जे हीरो छथि से वएह छथि। अच्छा, ई सोचलियै कोना, कहिया सोचलियै एहिमे ई सब करी से बात? हम एना किछु सोचलियै नहि कखनो, हम मतलब बिल्कुल नहि सोचने रहियै। हम पढ़ऽ लिखऽ वाला बच्चा छलियै, कनि पढ़ाइ लिखाइमे ज्यादा ध्यान छलै आओर कनिक मनिक म्यूजिकमे ध्यान छलै। फेर अचानक एनाही इंस्टाग्राम पर एकटा वीडियो बनेलियै, मतलब एनाही, मतलब फन फनमे बना देलियै कि एनाही किछु बना देलियै मैथिलीमे आओर लोकके ओ पसन्द एलै। आ पसन्द एलै तऽ back to back, back to back एनाही हम मतलब परोसनाइ चालू कऽ देलियै सबके मैथिली वीडियो सब। अचानक एना भेलै कि श्यामा मंदिर गेलियै दरभंगामे आओर ओतऽ एकटा वीडियो बनेलियै कि हे श्यामा मैया बियाह करा दिअ, आओर ओ बियाह वाला वीडियो एतेक वायरल भऽ गेलै, एतेक वायरल भऽ गेलै कि हम कतहु जाइ छी तऽ श्यामा मंदिर वाली लड़की कहि कऽ मतलब मैक्सिमम लोक हमरा जानै छथिन ओना। तऽ फेर ओनाही कऽ हम धीरे धीरे कऽ इम्प्रूवमेंट करैत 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 फेर मम्मी दादी सबके कंटेंट ओहिमे देबऽ लगलियै। अच्छा, ई कतेक वर्ष पहिने शुरू केने रहियै? 2022 या 23 में एना किछु स्टार्ट। 22 या 23 में। अच्छा, एहि जखन जे लोकसब अहाँके चिन्हऽ लागल तऽ ओहिके बाद लाइफमे केहन परिवर्तन एलैए? परिवर्तन काफी किछु एलैए, पॉजिटिव भी छै, निगेटिव भी छै। जेनाकि अहाँके लोक अखन खास कऽ कऽ मतलब अगर अहाँ वीडियो बना रहल छियै तऽ अहाँके अगर पॉजिटिव ओतबे इंसान देखता जिनकर दिमागमे पॉजिटिव थॉट छै, नहि तऽ जे गोटा ओहि चीजके गलत नजरसँ देखै छथिन ओ अहाँके बहुत सारा रङ्ग बिरङ्गके मतलब खराब खराब वर्डके साथ तुलना कऽ सकै छै। तऽ अहाँके ओहि चीजके लेल स्ट्रॉन्ग पहिनेहे भऽ कऽ रहऽ पड़त कि अहाँके पॉजिटिव आओर निगेटिव दुनू तरहके प्रतिक्रियाके लेल अहाँके जे छै से तैयार रहऽ पड़त एहि चीजके लेल। तऽ काफी परिवर्तन एलै, लेकिन भगवान श्यामा मैयाके, माँ जानकीके कृपा छलै, सबके मैनेज कऽ लेलियै। अच्छा, पढ़ाइमे एखन की कऽ रहल छियै? एखन हमर बी एस सी थर्ड पार्टके मतलब एग्जाम फाइनल चलि रहल अछि। अच्छा, तऽ फेर पढ़ाइयो ओहिके बाद ई एक्टिंग लाइन कोना सम्हारै छियै फेर एके बेरमे? एंड हम देखैत रहै छी कि बराबर तऽ अहाँके वीडियो सब अपलोड होइते रहैए। कनिक मैनेज करऽ पड़ै छै। मतलब कखनो कखनो बीच बीचमे हम ब्रेक लऽ लै छियै। एखन जेनाकि कनि दिनसँ ब्रेक लेने छियै, तऽ ब्रेक लेबऽ पड़ै छै, कियाकि पढ़ाइयो जरूरी छै आओर इहो जरूरी छै, कियाकि एगो जिम्मेदारी बनि चुकल छै कि अगर हम पब्लिकके आदत लगा देने छियै एंटरटेनमेंटके आओर हम एकदम एकदम से एकदम शांत भऽ जाइ छियै, तऽ हमर मतलब हुनका प्रति हमर ई जिम्मेदारी छै। अगर हमरा प्रेम दुलार दऽ रहल छथिन, तऽ हमर जिम्मेदारी छै कि हुनकर थकान भरल जिंदगीसँ किछु पल हुनका जे छै से एंटरटेनमेंट अपन दिए, अपन अपना तौर, अपना तरफसँ, सॉरी, अपन तरीकासँ, चाहे ओ मैथिली कंटेंट बना कऽ, हिंदी कंटेंट। हम बहुत सारा हिंदियो कंटेंट बनाबै छियै कखनो कखनो, लेकिन खास कऽ कऽ अपन मैथिली पब्लिकके लेल बस मैथिली वीडियो बनाबै छियै हम। आओर ओ प्रेम दुलारके वजहसँ हमरा सबके मैनेज करऽ पड़ैया, लेकिन माता रानीके कृपा छै, कऽ लै छियै। अच्छा, अब अहाँके वीडियोमे खास कऽ कऽ मिथिलाञ्चलके मम्मीके रोल देखायल जाइ छै। ओ मम्मी के ओहन सीन सब एक्चुअलमे ओहन होइ छै कि केना? मतलब हँ, हम ज्यादातर ने दादी माँ सबके देखै छियनि। गाँवके कोनो दाइ रहलथि किछु, तऽ हमरा अपनो घरमे देखऽ लए मिल जाइए कि मम्मी सब कोन कोन वर्ड बाजि, ओहि चीजके मतलब ध्यान देलहुँ कि अच्छा, ई ज्यादा फनी लागि रहल छै ने, लोक सब रिलेट करतै, तऽ ओ चीजके याद रखलहुँ। फेर कोनो दाइके देखलहुँ जे अरे, दाइ वर्ड बाजि रहल छथिन, ई कनि फनी लागि रहल छै। आओर मैथिली पब्लिक बहुत ज्यादा मतलब ओहन ओहन वर्ड सबके एकदम गिनल चुनल, बिछल बिछल जे मैथिली वर्ड सब होइ छै ने, से सब याद कऽ के राखै छियै कि ई वर्ड सब वीडियो जे बनेबै तहन डालबै, तऽ लोक अच्छा, सब ओ पसन्द करै कंटेंट छथिन। कथी लिखै छियै कि जस्ट ओहिना बनबै नहि, छियै? मैक्सिमम टाइम हम मतलब एनाही बनाबै छियै। मतलब लिखै नहि नहि, छियै? बहुत कम टाइम एहन होइ छै जे लिखऽ पड़ै छै। जखन कोनो एडवर्टाइजमेंट वगैरह भेल, तखन बस लिख लै छियै कि ताकि याद रहै कि कतऽ कोन लाइन बाजऽ के छै। नहि तऽ मैक्सिमम टाइम कैमरा उठेलहुँ आओर वीडियो बना देलहुँ। अचानक शुरू? हाँ। वाह! देख रहल छियै दर्शक बिन, कतेक टैलेंट छै हिनकामे। कतेक आदमी तऽ होइ छै कि स्क्रिप्ट केलाके बाद लिखै छथिन ने, अहाँ ओहिना कऽ रहल छी। ओहिना। अच्छा, ठीक छै, बाकी बात तऽ किछु करब, बादमे करब। हमरा बुझल यऽ कि अहाँके लेट भऽ रहल यऽ, तऽ एकटा छोट सन गीत सुना सकै छी? अहाँके आवाजो बहुत सुन्दर अइ। अच्छा, गीत तऽ अखन मिथिला, मतलब मिथिलाके सबसँ जे फेमस स्थल छै, माता जानकीके जगह पर बैसल छी। एहिठाम भगवान राम आयल छलखिन हँ विवाहके लेल। एकटा छोट सन गीत अहाँ सबके समक्ष हम माँ सीता आओर रामजीके विवाहके गीत गाबि रहल छी कि जे हरे किशोरी मोरे, तेहने किशोर हे, विधि ना लगावल जोरी, विधि ना लगावल जोरी, केहना बेजोर हे, विधि ना लगावल जोरी, केहना बेजोर हे, विधि ना लगावल जोरी, जेहने किशोरी मोरे, तेहने किशोर हे, विधि ना लगावल जोरी, केहना बेजोर हे, विधि ना लगावल जोरी। वाह, बहुत सुन्दर। एना तऽ हम हमही नहि, बहुतो जे दर्शक सब छथिन ओ रील्समे मात्र देख रहल छै, लेकिन आइ प्रत्यक्ष रूपसँ हमहूँ देख रहल छी आओर अपने सबके सेहो देखा रहल छी। अच्छा, जखन ई सब एक्टिंग वगैरह करऽ लगली, तऽ पढ़ाइमे तेहन खासे इफेक्ट पड़ै छै कि नहि? हँ, पड़ै छै, इफेक्ट पड़ै छै, कियाकि अहाँके पास वक्त कम रहैए, अहाँके सब किछु देखऽ पड़ैए। एना पहिने हमर छलै कि सिर्फ स्टडी छलैए आओर एखन कनिक मनी म्यूजिक पर भी हमर ध्यान रहै छै, तऽ म्यूजिक तरफ अलग टाइम देबऽ पड़ै छै, ओकर रियाजके टाइम अलग बनाबऽ पड़ै छै। फेर वीडियो बनाउ, एडिटिंग करू, पोस्ट करू, बाकी चीज मैनेज करू, मतलब काफी भऽ जाइ छै। फेर पढ़ाइके लेल अलगसँ टाइम निकालू, तऽ कनि ओ प्रेशर बहुत बनि जाइ छै कि अहाँके सब किछु करैत अपन पढ़ाइयोके बढ़िआँसँ मेंटेन कऽ कऽ राखऽके, कियाकि हमर सबके फैमिलीमे एना छै ने कि तू जे करबे से कर, पढ़ाइमे कोनो डिस्टर्बेंस नहि नहि आबऽके होबऽके चाही। चाही। आ ओ एलो तऽ फेर बुझियौ सब किछु खतम, तेहन वाला बात भऽ जाइ। अच्छा, घरके लोक सबके केहन प्रतिक्रिया छै एहि प्रति? स्टार्टिंगमे तऽ बहुत कनि दिक्कत भेल छलै। हम मम्मीसँ छुपि कऽ, पप्पासँ छुपि छुपि कऽ वीडियो बनाबै छलियै। रातिके 11 बजे, 12 बजे एना शूट करै छलियै आओर अगर मम्मी लग आवाज पहुँच गेलै तखन तऽ मम्मी एकदम नॉक कऽ कऽ, की भऽ रहल छै अन्दर? तऽ एना भेल छै। लेकिन फेर जखन हुनका ओहिके रिजल्टो मिलऽ लगलनि, जेनाकि आब किछो करै छी, ओहिमे हमरा किछु फायदा नहि भऽ रहल छै, तऽ पेरेंट्स सब ई देखथिन ने कि की कऽ रहल छै, ओहिमे किछो नहि फायदा छै। लेकिन जे हुनका सबके दिखऽ लगलै कि नहि, एहिमे काफी स्कोप भी छै, काफी सारा चीज छलै, तऽ देखलखिन, फेर धीरे धीरे सपोर्ट करऽ लगलखिन ओहो सब। नहि, एखनके जेनरेशनके बात करी तऽ एखन जे लड़की सब छथिन, खास कऽ कऽ मॉडर्न जेनरेशन दिस कनिक ज्यादा ध्यान दै छथिन कि घरके चाहे पुरान बात सब किया बनाउ, कनिक सॉन्ग तॉन्गमे तेहन टाइपके बनेने छथिन, तऽ फेर ओहिपर अहाँके केहन थिंकिंग यऽ? देखियौ, एक तऽ होइ छै कि अपन पसन्द होइ छै कि इंसानके की पसन्द छै। एकटा हम छियै कि हमरा ई कि अखन जे जमाना चलि रहल छै, हम ओहो तरफ ध्यान देबै, लेकिन हम जहाँसँ जुड़ल छियै, अपन माटि पानिसँ जे जुड़ल छियै, ओकरो नहि बिसरियै। तऽ ई दुनू चीजके जे मैनेज कऽ कऽ अखनके टाइमपर चलि एलखिन ने, तऽ हुनकर काफी नीक बात छै। लेकिन अगर केओ नहि चलऽ चाहै छथिन तऽ हुनका किछु नहि कऽ सकै छियै। लेकिन हँ, अपन अगर मातृभूमिके बिसरि जेबै, अपन घर परिवारके बिसरि जेबै, जेनाकि बाहर गेलहुँ, घरके बिसरि गेलहुँ, तऽ ओ किछु फायदा नहि भेलै ने। की फायदा हमरा एते पढ़ि लिख कऽ भेला, एते अथी भेलाके बाद? अहाँके पास ज्ञान अइ, लेकिन अहाँ ई बिसरि गेलियै कि हम मतलब जन्म कहाँसँ लेलहुँ हेँ, तऽ ई तऽ गलत भेलै ने। तऽ हमरा अच्छा, अंदर चलू। ई कि चलू, दुनू चीजके मैनेज कऽ के चली। गीतो हम सुनि लेली, जस्ट कनिक एक्टिंग अहाँ देखा दिअ। मम्मीके मानि लिअ अहाँके घर आबऽमे लेट भऽ रहल भऽ गेल, ओहिके बाद मम्मीके रिएक्शन की रहै छै? मम्मीके रिएक्शन हेतै, गै छौड़ी गै, तू कतऽ छेँ गै? देखी तऽ, सभक बेटी घर आयल आ ई देखू तऽ, गै माय, गै माय, नाक कान कटा कऽ धऽ देलक। गै माय, देखियौ, सभक बाल बच्चा पढ़ै छै लिखै छै, एकरा बौआए से फुर्सत नहि छै। लोको कहूँ एहन भेलै? इएह लए हम तोरा पढ़ेलियौ लिखेलियौ? नाक कटा कऽ धऽ देलक छौड़ी। वाह, इंस्टेंट ही हिनकर कंटेंट छै। अच्छा, अहाँ जनकपुरमे एलियै, केहन लागल जनकपुर आबि कऽ? जनकपुर हम सेकंड टाइम आबि रहल छियै। मतलब जनकपुरके वाइबे अलग छै। जखने एतऽ आबै छै ने, एहन लागै छै राम भगवान एतऽ पाहुन बनऽके लेल आयल छथिन। ओना हमर घरके पास अहिल्या स्थान छै, तऽ रामजी एतऽ आबऽसँ पहिने तऽ ओहिठाम आयल छलखिन हेँ, तऽ कनि कम ओतऽसँ कनेक्शन ओनाही फील होइते अछि, लेकिन एतऽसँ कनि अलग वाइब छै। एतऽके बाते अलग छै। माँ सीताके एहिठाम घर छनि, असल घर छनि, तऽ काफी नीक लागै छै एहिठाम। मतलब जे गोटा नहि एलखिन हेँ ने, ओ पछताए रहल हेथिन घरपर कि हँ, हमसब नहि एतऽ आबि पेलहुँ। हमहूँ पछताइ छलहुँ, लेकिन सेकेंड टाइम हम एलहुँ हेँ, हम अपना आपके भाग्यशाली बुझै छी कि हम एतऽ एलहुँ। अच्छा, जनकपुरमे कतऽ कतऽ घुमलियै? आब एक तऽ दिनमे अहाँ जा रहल छियै आबि कऽ। आयल छलियै, लेकिन तब तक ने पट बंद भऽ गेलै, तऽ 4 घंटा बस प्रांगणमे हमसब घुमै फिरै बैसल छलियै। तऽ आब लेट भऽ गेलै, नहि तऽ आओर जगह घुमतियै। तऽ नेक्स्ट टाइम एबै तऽ आओर जगह घुमबै। नहि कोनो बात। ई छलथि हेँ प्रियांशा झा, जिनका बारेमे शायद हमरा ओतेक एक्सप्लेन नहि करऽ पड़त आ शुरुओमे हम कहि देने छलहुँ। हम आब हुनका लेट भऽ रहल छै जाइके, बेसी देर हम हुनका अपना सङ्गमे बान्हिओ नहि सकै छी, नहि तऽ कहीं बादमे हमरा उपराग आ कहीं हिनकर मम्मीसँ हमरो नहि गारि सुनऽ पड़ि जाय, सेहो भऽ सकैए। तऽ हिनका साथे बातचीत कऽ कऽ हमरा बहुत खुशी लागल। तऽ हमरो बड़ हम नीक लागल। हम चाहब कि अहाँ जनकपुर अबैत रहू, हमरा सबसँ भेंट घाट करैत रहू, अपन मिथिलाके नाम रोशन करैत रहू, जे अपन मिथिलामे परम्परा छै, ओ अपन मिथिलाके धरोहरके समेट कऽ आगू बढ़ाबैत रहू, किएक तऽ लोकसब जाने कि हम मिथिला केहन छै। तऽ हम शिवानी मिश्र एखनके लेल विदा लै छी।